आबू ने यौ, कते लेट लगबै छै ने। ओ बुढ़वा देखते कोनो छै तऽ फेर टांग अड़बऽ लगतै। यौ यौ झपसिना, यौ यौ झपसिना, बैठू फटाक सिना, बैठू फटाक सिना। देख, सम्हारू अपन। चल चल, जल्दी चल। अरे रुक सार, कतऽ भागल जाइ छी रे? ससुरारि जाइ छियै। हँ, साल फोन करै छौ, इतना काम धंधा छोड़ि दै छियै, निकलि जाइ छी ससुरारि। चलिए तुरते। हे, हम बेसी बहाना नहि बुझै छियै, उतार। जाइ छियै बाबू, हे काल्हि किना घुरि के चलि काल्हि जेबै। खुमा हम नहि बुझै छियै, उतार ना। अरे उतार ना, हम कहै कनिया छियौ। की कहता? फोन केने छलै साहिर, फोन केने छलै काल्हि किना। कनिया की कहतै? जब बुझै छहक जे ई बात नहि छै मानै वाला, धान जे नमहर भए गेल छै, खर भेल छै, तकरा रोकि नहि लेतहक जे हँ, 2 दिना कमा लै छियै पहिलेसँ तब जेबै। ई की बात छै? तहिना तऽ ई भरुआ चोट छै। जा देना बाबू, हे गोर लागि जा देना। गोर लागने से कोनो हमर गोर टूटल नहि छै। गोर लागने से या पैर लागने से हम बुझि जेबऽ बात। उतार, उतार ने। रुक रुक रुक, भरुआ चोट, रुक। जे कहै छियौ से पहिले सुन। की कहै छै, कह ने। हम एकेटा गप बुझै छियै, पहिले तू हमर धान कमा, तकर बादमे जो। ओ जोन लागल, जोन आर लगा दिया। धान जो ताकि कऽ नाना या लगा दही आ उ खेत के कमा ले, तकर बादमे निकल। ओ राखी के दिन होइ छै तऽ काल्हि छियै राखी। जब बुझै छली जे राखी छियै तऽ पहिले जन लगा कऽ कमा ने लेती। हो हो, जाइ छै, गोर लागि छै, गोर लागि जाइ। गोर पार ने बंद कर, बंद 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 कर। हमर बात के दिमाग में लै छी कि नहि लै छी? जा देना हो। हे हे, केना रुक। केना करै छै बाबू, हम कहै छै दुनू के सधारी खिचबो नहि तऽ जे कहै छियौ से पहिले हमर बात मान। ओ जा देना, ओ जा देना, साइड हुआ ना, साइड हुआ ना। लेट होइ छै, बहुते लेट भए गेलै, ओनाहितो लेट भए गेलै। ससुराल वाला बात छै ने, लेट तऽ हेबे ने करतौ। ओ जा देना हमरा, हाँ तऽ हम साइड एहिठिना सीख जाए, किछो भए जाए, तू भागबे करबे। रुक ना रे, रुक रुक कहै छियौ, खींच देबो हम सटका। बात नहि मानै छी। ओ जा देना, ओ जा देना, जा देना। तू इंग्लिश में बुझबे ने करबा। इंग्लिश आ हिंदी के टांग तोड़ के साइड कर, हमर बात पहिले समझ। धान हेतै उ छै वाला। मोबाइल से भेज देबा पैसा, जा ना, जोन के दे दिए पैसा जा। मतलब हम तू भेज देब। मोबाइल से भेजिया, मोबाइले पर धान उपज जेतै? मोबाइल पर नहीं बुझल तऽ हम पैसा भेज देबै, जोन और के दे दिह। हमरा जा देना, लेट तऽ होइ छै। जन केना छी? हम नहि केने छियै, तू टोल पर जा। हमरा बुते नहि हेतौ जाल, बिगड़ दही खेत के, निकल तू ससुराल। हमरा बस के बात नहि छौ। ओ जा ना, हमरा जा दे, हम जाइ छी। हम जाइ छौ, लेकिन जन तन नहि करबो। हम हमरा जाइ छियै। बुते पैर बुता नहि छौ जे हम गाम पर घुमबो आ जन करबो। हम जाइ छियै, जाइ छियै। फेर कहै छै जाइ छियै। बात के जवाब दे ने, तकर बाद मे दियौ। ओ कहलियै तऽ पैसा भेज देबऽ, जा, जोन कए लिअ, लगा दिअ खेत मे। अरे तोरा ससुराल मे बड़ पैसा, ओ बड़ पैसा वाला भए गेल छै। बुलाउ एकरा, कते पैसा वाला छै। ओ ससुरारि से नहि, ओ मोबाइल से भेज देबऽ, फोन पे पर पैसा आना के दाबि कऽ भेज देबऽ पैसा, बुझलऽ? तऽ फोन पे पर पैसा डालि देबही तऽ ओ निकलतै केना? तू नहि समझबऽ बाबू, बुझलऽ? हम फोन से बता देबऽ। हमरा जा दे, हमरा जा दे। तऽ फोन एतऽ नहि समझबै, फोन पर समझ जेबै। हाँ, फोन पर तू समझ जेबऽ। ओहिमे नहि, हम साफ साफ नहि सुनै छियै, कान बहिर छै हमर। फोनमे की बुझबै? एते हमरा समझा दे। समझाबिया, देखियौ केना केना करै छै, देखै छियै? हमरा जा दे, हम जाइ छी, हम जाइ छी। फेरो सर देखै छियै, मुँहमे कला जे मुँह गाड़ि देबै। एक बेर कहै छै तऽ बात नहि बुझै छै। जाइ तू छी। पैसा पैसा जे करै छी, एहिमे कथी छै? देखा दे। नहि छै किछो ओहिमे, एकटा शर्ट पेंट छै, बुझलऽ? 3 दिन रहबै ने तऽ तीनटा शर्ट पेंट लेने छियै। 3 दिना रहबी? 3 दिन? चलि जेबै, तुरते चलि जेबै। मतलब ससुराल कते गर्मी छौ जे तू 3 दिना रहबी तब ये होते? तरुआ आर खेबै ने तब ने एबै। तरुआ एहिठिना भूखे मरी, कनिया चलिए जे तऽ हमरा बना के के देतै? ओ, तू चटनी रोटी खा लिअ बना कऽ। बेसी अथी के लिए है, देखै छी सर का खी देबो, हम खी देबो सटका। ओ हमरा जा दे, लेट भए गेल, बुझलऽ? जा जा रख। तू कहै छियै आना भाड़ा बात के कान देने छै, ओ आना भाड़ा ससुरारि दिसन कान देने रहै छी। हमरा तरफ बंद कए लेने छी आ ओने भर ससुरारिमे कान खोलने छी। हम जाइ आ छी। तोरा ससुरारिमे दू फुकनी बाते ने बुझै छै, बस निकालि दै छै। अंजामन कहै छ, हम अपन साउस से तोरा जोगाड़ लगा देबऽ। ना, ना। हम जाइ छियै, फोन करबऽ तऽ तू आबिह। ससुरार के चदी बनैया, बेसी बुझैया ई साउस या अथी के बात करै छै। चलू चलू, हम जाइ छी की, चलू। नहि छै जाके, हम कहि देलियौ नहि तऽ नहि। जबही तऽ सटका खींच देबो हम, फोड़ि फाड़ि देबो हम गाड़ीके, गाड़ीके फोड़ि फाड़ि देबो, बेच देबै गाड़ीके। नहि गाड़ी रहतो नहि, तू जबही। ओ तऽ तोहर गाड़ी छै, तू बेचबा? हमरा ससुरारि मे देने छै हमर सार। तोरा ससुरालमे देने छै, आखिर परेशानी तऽ हमरा ने भेलै। हँ, तू अपने जाके केने छी ससुराल कि हम ताकि कऽ केने छियै? हमर बात रहतै, हम बात मिलेलियै, हम मांग चांग केलियै, दहेज के बात केलियै, गाड़ी के बात केलियै, तोरा गर्दन में सोना के बात केलियै। अरे सर, ससुराल जाइ छै, क्या ना रहबे? तीने दिना रहबै, चलि जेबै। 3 दिना रहि कऽ चलि जेबै। अरे सर, 3 दिना रहतै या तीनू साँझ तरुआ चाटते हैं, चाटते तऽ बड़ चिकन लगै छै। हटा, नहि छै जाइके ना। देखते जाइ छै ई, कहि देलियो ना तऽ नहि, चाटे लए जाइ छै। बैग जा चाटे लए। बाबू, बैग बैग। बैग तेग नहि छौ मिले वाला, बैग नहि छौ मिले वाला। दे, दे, कहि दे। देलियो नहि। दे, छोड़ दे, छोड़। देबै। नहि, छोड़ छोड़। अहीं कहियो ने, देखै छियै केना केना करै छै। बाबू देतै ने बैग? काल्हि राखी बंधन छै ने, काल्हि बान्हि कऽ चलि एबै। काल्हि है अबहक ना? हँ, चलि एबै। काल्हि है ना? हँ। काल्हि शाम तक में अबहक कतऽ? हँ। हँ, हँ, लाबऽ चलि ने, कहि एबै। देलका हमर कनिया, लाबऽ ने, आबऽ ने, हम जाइ छी। जाइ छी तऽ काल्हि खुमा चलि आबिह। बाबू, हम कनिया कहलको ताहि दुआरे जा दै छियौ हम, बोली कौलका नाम कहलकै। तू तऽ सार चाटे खातिर ओहिठिना जाइ छी आ रहै छी जे तीनू साँझ तऽ पापड़ चाटबे करबै। ओ काल्हि ने, परसू की ना भोरे चलि जेबै भिनसरे। कनिया के बात मान के जा देलियो हम, फेर ओहिमे बड़ाही नहि गप कर। काल्हि खुमा साँझ तक मे तऽ या भोर मे ना राखी बांधते, परसू खुमा की करबी? रातिमे रहबै ने ओतऽ, तब ने कनि। आइ जाइ छी तऽ रातिमे रहबही, काल्हि भोरमे जाकऽ जे छै राखी बान्हि देतै, साँझ तकमे चलि आबिह। आ परसू की करै लए अभी जाइ छी? तऽ कनि मनुष्य जकाँ बनि कऽ जो ससुराल जाइ छी तऽ, ई कुत्ता नढ़िया जकाँ बनि कऽ नहि जो। लोग लगबै छै आँखिमे चश्मा, तू कपारमे लगबै छी। मनुष्य जकाँ बनि कऽ जो, जे लोग हँसो नहि आ ई हमर नाम नहि बुरा दिए, कहि दिए कि छड़पी के बेटा तऽ एहिना केना घुरै छै। हो। अबंड भए गेल। बनि के देखऽ तऽ कोट पेंट छै ने पूरा? कोट पैंट ने बढ़िया छौ रे, पूरा छौ। आ चश्मा लोग आँखि में लगबै छै, कपार में लगबै छै? ऊपर मे नहि गेल छै। आँखि में लगा ठीक से, मनुष्य जकाँ बनि कऽ जो। अहाँ भले, ठीक, जाइ छी तऽ जो। आब कनि मनुष्य जकाँ लगै छी। जाइ छी तऽ जो, बुझलियै? लेकिन चलि आबियह जहिना कहलियौ तहिना। हे, जा दिन जेतै, जेबै ओतऽ, जेबै तकर बाद ने 10 दिन रहबै कि 12 दिन रहबै, कोनो ठीक छै? पहिले चलू तऽ ओतऽ। कथी कहली रे? कथी कहली? 10 बार ना। चल उतर, उतर, नहि छै जाय कऽ। नहि कुछो कहै छै बाबू। हाँ। I am going going going. Going? कथी गोइंग? इंग्लिश में बुझी आप न, बुझी आप न बुझी। गोइंग नहि छै जाय कऽ। उतर उतर, नहि छै जाय कऽ। गोर कहि लागी। देलियौ ने नहि। अखन तू कन्या जरा कते फुसर फुसर बात करै नहि, छलियै? कुछो बाज कहलियै कि ओतऽ जेबै ने तऽ अहाँ अपन भायके चिकन से राखी बान्हब, से कहलियै। बाबू, I am गोर लागी, हम एतऽसँ जाइंग। जाइंग? हँ, जाइंग। तो इंग्लिश बुझै छियै? जाइंग, अरे जाइंग के मतलब भेलै मियाँ। तू सब कहै छै ने जाइंग। नहि, हम आप आपको गोर लागी आ तकर बाद एतऽसँ जाइंग, हमर ससुरारि जाइंग। जाइंग? हाँ हाँ, बाबू समझ गेलै, बाबू समझ गेलै, समझ गेलै। जाइंग। जाइंग, ससुरारि, ससुरारि। हाँ, बाबू बेटा। चलि आबियह, कहि देलियौ। ठीक छै। बाबू। जो। बाबू, गोर लागी। गोर लागी, हाँ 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 हाँ। गोर लागी। बाबू is very loading. रे। हाँ। कोन फकरा पढ़ै छी? बाबू। फकरा ना। तऽ गारि पढ़ै छी। नहीं बाबू, is हम कहली कि आपको बहुत अच्छा आदमी है। बाबू is बहुत अच्छा आदमी। हम अतः से गोइंग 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 गोइंग। Going. हाँ, गोइंग गोइंग। गोइंग। हाँ, हम समझ गेले बाबू, समझ गेले। गोइंग गोइंग, हम अपन ससुराल जाइंग। जाइंग। हाँ, अपन ससुराल जाइंग। जाइंग। हाँ बाबू, प्रणाम। हाँ हाँ। बाबू is very loading. बाबू प्रणाम। हाँ हाँ। बाबू is very loading loading. अरे तो जल्दी स्टार्ट हो ना। चल चल बाबू, बाय बाबू, वेरी लोडिंग। बिहार मस्ती.in।